Justice for Nirbhaya, justice for doctor Moumita, बस नाम बदलि रहल छै लेकिन परिणाम नहि बदलि रहल छै। और एहिके पीछे रीजन छै कि आरोपी के बस सिंपल सजा देल जाइ छै, आरोपी के मोन में ओ खौफ नहि छै। अखन रिसेंटली अहाँ सबके बता दिए कि दरभंगा में 13 साल के एकटा बच्ची अपन घर से बस 100 मीटर के दूरी पर जाइ छथिन घास काटे के लेल। 4टा बदमाश आबै छै, 4टा बदमाश कहू या फिर दोषी कहू या फिर हैवान कहू, जे कहि लिअ, आबै छै, ओकरा मुँह में गमछा बान्है छै और लऽ के जाइ छै सुमसान जगह पर। ओतऽ ओकरा साथ दुष्कर्म कयल जाइ छै और फेर मोटरसाइकिल से रोड किनारे ओकरा छोड़ि के चलि जायल जाइ छै। पीड़ित के परिवार जे छै ओ पंचायत के बात बतबै छै, पंचायत कहै छै 2000 रुपया लिअ, ई बात के दबा दियौ, गैंग रेप के दबा दियौ। लिटरली पंचायत समाज इएह छै अपन सबके पंचायत और समाज जे एगो लड़की के आबरू के पाई से कंपेयर कऽ रहल छै। और अपना सब कहै छै लोग की कहते, समाज की कहते। अरे खैर, कलकत्ता के घटना काफी दर्दनाक रहे और ओतुका आदमी काफी जागरूक छै, जे कारण से पूरा देश के पता चललै ओहि घटना के बारे में और ओहि पर सीबीआई जांचो भऽ रहल छै। लेकिन दरभंगा के बात बाहर नहीं आबि पेलै, बहुत ज्यादा लोग के नहीं पता चललै हँ और बस एहि दुआरे नहीं पता चललै हँ कियाकि दबा देल जा रहल छै ई मैटर के। लेकिन कखन तक अहाँ नाम सिर्फ बदलबै कि justice for this one, justice for someone, justice for, मतलब की करबै अहाँ? बस नाम बदलि रहल छै, परिणाम नहि बदलि रहल छै। ई जे दुष्कर्म के अंजाम दऽ रहल छथिन हुनका मोन में खौफ नहि छै। किया खौफ नहि छै? ओ खौफ एबाक चाही। और खौफ केना एतै? तऽ सजा जे छै प्रॉपर मिलबाक चाही। जस्टिस मांगै के नहि, आब जस्टिस करै के बारी छै। और अहाँ सबके इतिहास बुझले या भारत के, एतऽ मोमबत्ती नहि जरायल जाइ छै, एतऽ लंका जरा देल जाइ छै।